बऊ हमर छै पेट से भारी, कोना बेलब सोहारी, चिंता से देह गलैया, चिंता से देह गलैया। बऊ हमर छै पेट से भारी, कोना बेलब सोहारी, चिंता से देह गलैया, चिंता से देह गलैया। कहिया हेतै धिया पुता, कहिया हेतै छठियारी औ। आ बाबू के हमरा टुनकी है धेने, भऽ नहि जाय कठियारी, चिंता से देह गलैया, चिंता से देह गलैया। कहिया हेतै धिया पुता, कहिया हेतै छठियारी औ। बाबू के हमरा टुनकी है धेने, भने जा कठियारी, चिंता से देह गलैया, चिंता से देह गलैया, चिंता से देह गलैया, चिंता से देह गलैया। एक तरफ हमर बहू भारी पेट से भारी है, आ यलम आ यलम करे है, गर्मी के कारण बेचारी गाछ के छाड़ी में बैसल है। अब पत्ता से बेना हौंक रहल हन, हौंक रहल हन, कखनो के बेचारी अपसियात भऽ जाइ है, आ दोसर बच्चा से तंग कऽ रहल हन। हमरा बाबू के से टुनकी भऽ गेल है, अभी कखनी तन दही चलि जेतै से कोनो गारंटी नहीं है। और बाबू, बाबू, की भेलो रो? एतऽ कथी ला तू बैसल छ? ठंडा दुआरे। बगल में पुतहु बैसल है, बेचारी के हवा खाए में दिक्कत भ रहल है। अच्छा ठीक है। जाना उधर कात में बैठिया भैंसी लन। अच्छा ठीक है, हम जाइ छी। जा, अकेले हम की की करू? आय धुकुर धुकुर जे केना के खिचड़ी हम बहुला बना रहली हन, आ अपने ला तऽ रौत के सोहारी है आ रौतका तरकारी है, दुनू बाप बेटा खा लेबै। आ बौला जे है डहरी के दालि आ ओहिमे अरबा चाउर फेंट के खिचड़ी बना रहलियै हन। हाँ, अहाँ यहाँ गाना गाबैत रहू आ खिचड़ी बनाबैत रहू, आ बच्चा के जे राइते सब कुछो नहीं खेने है के तेकर चिंता नहीं है ना? रे तऽ वएह ने हम दुखनामा लोक के कहि रहलियै हन। दुखनामा आँय? कहि रहल छी। अहाँ के ओहि स्थिति में देख कऽ देखियौ जे तसला के की हाल भेल है। आँय झरकि कऽ कारी भऽ गेलै, ओहि दुआरे मोले नहि अबैया हमरा, ताहि दुआरे केना केना के अहाँके पंथ बना कऽ हम दऽ रहली हन। एक तो गर्मी से परेशान, बच्चा के तो गर्मी लगी धय के चिचियाई के धुआं लगैया, ताहि दुआरे देखै छियै जे हाँ। 12 12 अथी के जे पावर के अथी लगेने छी चश्मा, चश्मा जे धुआं नहि लगा मुँह में। आ मुँह आँखि झरके में। ओकरा की करब? अहाँ नीचा रहू, अहाँके डॉक्टर कहलकै नहि ज्यादा बजै लए। हाँ। बुझलियै? हाँ, ओ छड़ा के चुप कऽ के रखू। कि नहीं तो हम चुप कर के रख ले छी, लेकिन एकर पेट जे हमेशा खाली के लौटल जाए दिन पर दिन, कथी होते एकर? तऽ हम की करियै? आँय, अब छड़ा के अपना जनतबे तऽ सब कुछ खियाबै छियै, पावर के जे शीशी आनि दै छियै, टॉनिक आनि दै छियै, आ सूट नहि करै आ गाड़ि बहे लगै है, तऽ हम की करियै? आँय, तो फिर से देखा देबे ना कि बच्चा रात से खाना पीना नहीं खाए के कमजोर भ गेल एक कते। रे तऽ खाना पीना नहि खाए तऽ किया ने ओकरा दूध पियबै छियै? दूध कतऽ से पियाबियै हम? दूध होतै तब ने पियेबै। जा, तऽ दूध की भऽ गेलै? आँय, आ पेट में जे है तऽ दूध कतऽ से होतै फेनो? ओ देखियौ, हमरा एहि बात के पते नहि हाँ, छलै। ए। आँय, पते नहीं छलै। यानी दोसरा धिया पुता पेट में रहे तऽ दूध सूखि जाइ है। हाँ, नहीं होए लगे दूध। अच्छा बउआ ठीक के है। खाना खा के रह पड़ते। तऽ की कहै ला चाहै छियै? पहले आँय? कनी मंजी का देखा दो ना, बड़ मन खराब है, रात से कुछो नहीं खाई है। डॉक्टर मंगा दियै? हाँ, डॉक्टर मंगा दियो। मोबाइल लाओ, मोबाइल लाओ। लो फोन करू आ जल्दी से कहबे आवे लागी। एक तो गर्मी कते लगे, बच्चा परेशान भ जाए हमर। हेलो। हेलो। प्रणाम मैडम। हाँ प्रणाम प्रणाम। हम ढोरबा बजै छी ढोरायपुर से। ए ढोरवा, हाँ बोलो क्या काम है? कनी हे हमरा जे है कन्या के दिक्कत होइ है, बुझलियै? हाँ। 8.5 महीना के धिया पुता है पेट में। हाँ। से बेचारी गर्मी से कछमछ कऽ रहलै हन। हाँ तो क्या कर रहे हो? आ पहिलुका जे धिया पुता है 3 साल वाला, हाँ। से काफी हरानी करै है, नीक से खाना पीना नहीं खाइ है, आ जेहो खाइ है से बुझियो पीछे रह कऽ पीछे होकर उजला जाइ है, बुझलियै? हाँ। पेट झर्री धऽ लेने है। तखन अपने आबि कऽ देख लियौ। आ हमरा बहूके से जे खूनमे कमी भऽ गेलै हन, बेचारी टॉनिक नहि पी रहलै हन। हाँ। अब केना ताकत पेतै धिया पुता तऽ होतै? तऽ जल्दी कनि अपने आबि जाउ। ठीक है, हम आ रहे हैं। आप ठीक। फोन रखो। ठीक है, ठीक है। अबै है डॉक्टर नहीं अबै, जे जे दिक्कत हो से से कहियन खोलि कऽ। हाँ, कहि देबै। हाँ, छड़ा के जे दिक्कत है तकरो कहियन आ तोरा जे कमजोरी होतौ सेहो कहियन। बच्चा सब बेसी तऽ अपनो परेशान छै, लेकिन अपना छोड़ के बच्चा के देखबऽ पड़तै ने पहिले। तोरा पीछे तऽ हम परेशान भऽ गेली। हाँ। आँय? ताहि दुआरे बैठ के गाना गाबै छी। हमरा जे भऽ गेल हन पीलिया बेमारी, तकर इलाज हम कराइए नहि रहली हन आ तोरा पीछे जे खर्चा पर खर्चा हम करबा रहल छी, खर्चा पर खर्चा, जे तोरा किछो नहि हो। घर तो यही लग रहा है। यहाँ बैठा एक औरत। सुनिए ढोरवा जी, आप ही हो क्या? हाँ मैडम, हम ही हैं ढोरबा जी। ओ, अभी ने कॉल किया था मुझको। हाँ हाँ हाँ, यहाँ के कैंसिल कॉल। हाँ, तो बताइए, पेशेंट कहाँ पर है? परसेंट या नहीं देखे छी हमर बहू के, बेचारी भारी से है, बुझलियै? हाँ। आ गर्मी में आब सियात भऽ जाय कखनो कताल के, हवा ठीक से नहीं भेल भेट पबै है, बुझली? हाँ। छाया से तंग करै है, खाना नहीं खाइ है, दूध पिए ला मारि करै है, बहू के दूध नहीं होइ है। ओ, तो मैं चेक कर देती हूँ। कन देख लियो। जा जा, हाय हाय, ये हमरा किया चेक कर रहलियै हन? ओकरा के चेक कर छियै, एकरा चेक करे के, बौआ के चेक करे के, हमरा चेक करे के। ओ ओ, आपको चेक करना था ना? हाँ। मुझे लगा ये है पेशेंट। बुझियौ आय। थोड़ा भूल जाती हो ना मेरा। मर्दाना में सटे के आदत पड़ल है कि अहाँके? हाँ। आय, जनाना में सट के ना जांच करबै कि हमरा में यहाँ किया सटलियै? ए, आप कैसे बात कर रहे हो? मुझे लगा आप हो पेशेंट, इसीलिए आपको ओ। चेक किया। हाँ, देखू देखू। दिखाइए। ठीक से देखू, की के होइ से कहियौ, की की होइ से। हाँ, आप इसको क्या क्या खिलाते हो? क्या क्या खिलाते? हाँ। देख नहीं रहे हैं? आय, खाली ढीला खाना खिचड़ी बना बना के देते हैं, मूंग के दाल के। ओ, खिचड़ी बना के देते हो खाने में? दिखाओ, मुझको दिखाओ। देखा, ये देखिए, देखियो, पौष्टिक आहार में हम को तरह के कमी नहीं करे छे बहू के। हाँ, दिखाओ ना, दिखाओ। देखियो देखियो देखियो। ये उजरा उजरा क्या निकला है इसमें से? उजरा उजरा? हाँ। रे, मसाला में नहीं पड़ता है, डॉक्टर कहा है कि मसाला कम देना। हाँ। ये दुआरे उजरा उजरा है ना। ओ, इसीलिए उजरा उजरा है। हाँ। तो इसे सफाई क्यों नहीं करते हो? देखो, कितना गंदगी है, काला पड़ा हुआ है। साफ सफाई कीजिए, ध्यान दीजिए उसमें। इसीलिए बीमार पड़ते हैं बच्चा। जहिया से कभी। बहू हमर गर्भवती भेलै हन, हाँ। तहिया से चूल्ही के अगरबत्ती हम ही देखबै छियै। आ बुझियौ मर्दबा बर्तन मजतै तऽ सूट करतै, तें दुआरे यहाँ के छूतर बुझा रहल हन हाँ। बर्तन। तो साफ सफाई करना चाहिए ना आपको, इसलिए बीमार हो रहा है आपका बीबी, बीमार हो रहा है। ओ, ई बात है नहीं? हाँ, तो ठीक है, मैं आपको एक दवाई देती हूँ, उससे ठीक हो जाएगा, पर सफाई, साफ सफाई रखना। हाँ हाँ, सफाई से रखबै। कहीं नीक जगह देख लियौ हमरा बहू के। हाँ। आ ई छै तऽ बुझियौ हमरा तंग तबाह कऽ देने है। आप बताइए, आपको क्या क्या होता है? अरे, हमको क्या होता है ना, वो छोड़िए, मेरा मुन्ना ना रात दिन रोता है। हाँ? हाँ। ये बताओ, आपका मुन्ना क्यों रोता है? मेरा मुन्ना। हाँ। रे, मुन्ना काहे नहीं रोएगा? आय, मम्मी के दूध नहीं होता है, इसीलिए बउआ रोता है। जब तक अगला डिलीवरी नहीं होगा, तब तक ना दूध नहीं होगा आपको। हाँ, तो आपको दूध नहीं होता है ना, तो आप अगला गोर लगै छी दीदी, गोर लगै छी जीजा। आबि गेलु दीदी। खोजी ला, खोजी। बैठू बैठू, आउ। बैठू ये साली जी। बौआ के तऽ मन खराब भऽ गेल छै कते। अहाँके मोन खराब हो गेल? खाना बौआ? पीना कुछो नहीं खाए है। आ ये तो यार तऽ लेट केना यहाँ लगा देलियै यार? की करू जीजा, आबिते आबिते लेट भइए जाइ छै ना। बहिन अहाँके भिनसरे फोन केलकै। हाँ। आप ना बाहर का दूध खिलाया कीजिएगा इसको। हाँ, बच्चे को। तब साली जी, रे केना केना के जे अचानक के पर वहाँ टपक पड़लियै? की कहू जीजाजी, दीदी के बारे में जे सुनलियै ने, तऽ हमरा कनिको ने घर में रहल। कल मन होइ छल कखन जाउ नहि जाउ, ताहि दुआरे से हम चलि एली हँ बराबर के। हाँ। ने देखियौ, आय आ हमरा कते कस काटे पड़ल हन, अपने से धुकुर धैया चूल्ही में केलहुँ हन। आ केना केना के हाथ पे झरका के रोटी पकबै छी तऽ खाइ छी। तऽ अहाँके फोन करे के चाही ना जीजा, तऽ हम चलि अतियै ना सवेरे। क्या दिन कहलियै अहाँके बहिन के, लेकिन अहाँके बहिन बात बुझै है कनिको। सएह तऽ तोरा करि दै के चाही ना दीदी फोन। डॉक्टर साहब। हाँ। कनि हमरा बहू के नीक जकाँ देख लियौ, तबे कनि जे हमर साली आयल छथुन एकरा नाश्ता पानी कनि करबा दै छियै। चल चल साली चल। नहीं नहीं रह लुतियाते बैठे। बताय छी अतिथि अबै है तऽ ओकरा पहिले स्वागत आ भागत है, खान पियन नाश्ता पानी होय तब कोनो बात होय है। चल चल। बैठती रहते ना तब। खान पियन तऽ भइए जेतै, कनी देर बैठ रहै छियै। चलू ना, ओतऽ पंखा खोलि देब हवा। ए, ठीके छै जीजा। चल। चलू। पंखा हिनका दै छियै आ खाना पीना के सब व्यवस्था। ए, अबै छी। कत डॉक्टर साहब, कनि नीक जगह देख लियौ। हाँ ठीक है, मैं बता दे रही। और तुम हाथ से पंखा डोलावे छी, ओहो एहि लऽ कऽ बच्चा के डोलावे छै गेलै पंखा में बैठावे के लागी। यहाँ सुनिए। क्या? आपको तो दूध नहीं होता है। हाँ। हाँ तो बाहर के दूध मंगाइए। हाँ। और बच्चे को पिलाइए। बाहर का दूध? हाँ। हाँ शायद तभी इसका पेट भरेगा, नहीं तो हाँ। खाना वाना कुछ नहीं खाता है ये। हाँ तो दूध पिलाइए ना, बच्चे है ना अभी। हाँ। इसीलिए अगला डिलीवरी होगा ना। हाँ। तो आपको दूध होगा। यहाँ दिन के हम जे है इंतजार करै छली जे अब एतै ई दिन तब एतै ई दिन, लेकिन आखिर में ई दिन आबि गेलै। कोन दिन के बात करै छी जीजा? अरे इएह दिन कि कखन अपना सब एक चदर के अंदर में रहबै आ हाँ ही एक दूसरा के संगे करबै आ अहिना जे है मोबाइल में फिल्म देखैत रहबै। हाँ देखियौ देखियौ देखियौ, बुलेट पर जीजा वाला जे गाना चलि रहल है, देख देखियौ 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 केना भरि पानि के जीजा के पकड़ि लेलकै। हे, अहाँ तऽ हमरा इएह सब देखबैत रहै छियै, अबै छियै तऽ दिमाग खराब करैत रहै। जा एना किया तमसा गेलियै ये? आय आत्मा हमर कते कौलत में हंसा के नहीं पता है। आय जहिया से अहाँके बहिन डिलीवरी भेल हन तहिया से छिछियाल फिरै छी, केकरा दिल के बात हम कहिए, लेकिन अहाँ साली छी तें दुआरे हम उकरि उकरि कऽ कहि रहल छी। हमरा नहि कहू अहाँ, हमरा नहि नीक लगे, कहि देली। हाँ। देखियौ ने देखियौ, जीजा के तऽ कसिया के पकड़ने है। एहन साली होय के चाही। देखियौ साली, देखियौ एकरा कहे साली, जीजा के भरि पाँच के देने है। हम तऽ जाउ ने ओहने साली बना लेब। धरू ना हमरा भरि पाँच के धरू। हे, हमरा रिस नहि उठाबू, बुझले? जहाँ मन में आबै से बोले। आत्मा हमर कौलत में है जे कोनो जनाना के माया लगतै से हमरा आके भरि पाँच के धरत। हाँ। अहाँ कोनो तऽ जनाना के माया लगतै तऽ अहाँके भरि राति पाँच पकड़ि लेत, बेसी बुझै केहनो छियै छी अहाँ। तऽ साली छी ना। हाँ तऽ छियै तऽ की है, भरि पाँच के पकड़ि लू। तऽ ओ की हक बात? हमरा नहि, ओ दीदीए टा के है। हाँ। ई कोन ठीक बात है? ठीक है बात तऽ कहली अहाँके, अहाँ पर पूरा पूरा हक दीदीए के है, हमर नहीं है एको रति नहीं। तऽ ई बताउ अहाँके कोन फिल्म नीक लगै है? हमरा? हाँ? हमरा ने जीजाजी मारि धारि वाला रहै छै ने, हाँ, ओ नीक लगै छै। आहि रे बाप, तऽ वएह तऽ हम कहि रहल छी ना आँय कि मारि दै वाला फिल्म अहाँके देखा रहल छी। लिअ आउ। जा, ई की करै छियै? हाँ ये ये मारि दै छोड़ू वाला ना जीजा, छोड़ू ना। रुको ना ये साली जी। देखो मैडम, आपका हर एक टेस्ट हो गया है, सब टेस्ट। हाँ दवाई भी दे चुकी हो। आपका पति कहाँ है, बुलाइए। देखियो मैडम, अहाँ हमरा टेस्ट कर रहल छी, पता नहीं हमर बहिन के लऽ कऽ कोन टेस्ट करऽ गेलै अंदर। की भेलो दाय, कथी भेलो तोरा के लाना कर रहल छियै? मुझे तो लग रहा है फिर गड़बड़ करके आया है आपका बहन। गड़बड़ मतलब क्या? गे my गे my. की हेतै दीदी, हमरा बड मन ओकियाइ छौ। मन ओकियाइ छौ? आ मथो घूमै छै। मथो घूमै छौ? आ खट्टो खाय के मन छै। खट्टो खाय के मन करे छौ? हाँ। गे my गे my गे। की भेलै? शादी बियाह से पहले साली जी, की भेलै साली जी के? वह खट्टा खाय के मन करे ओकर। खट्टा खाय के मन होय? हाँ। हाँ। और की होय साली जी? और की हेतै, माथा घूमे, उल्टिए होइला करे। पूरा बाप केना रे केना लगै छै। बाप, आय और खुशी के बात भेलै घर में। अहाँ केला खुश होइ छी? या पहिले एगो छड़ा आबे वाला छलै नहीं, आब दू दू गो छड़ा एतै घर में, ताहि दुआरे खुशनामा के बात भेलै नहीं। दू दू गो छड़ा एतै घर में? हाँ। यानी कि करनामा अहीं के हा? हमर तो बताइ छियै। लोग का गेलियै अहाँ कथी के लिए? अहाँ के बहिन के मारि दंगा वाला फिल्म देखे के मन भेलै आ से कमल तोने बेचारी के हम देखा देलियै। कमल थर में जाकऽ? हाँ, आ वएह बीच में केना ने केना जे है मिस कॉल हमरा से मारा गेलै आ अहाँ के बहिन रिसीव कऽ लेलकै। एहिमे हमर कोन गलती? अहीं कहियौ तऽ।